एहिठाम छै तऽ आओर बढ़िआँ छै जे हमरा सभक लगमे अइ, समाजमे अइ, बहुत तरहक काज सब होइत छै। हमहूँ ओहिमे आब आबि गेलहुँ हँ तऽ हमरो लेल प्रसन्नता अछि। हम कहबनि संघक जे अध्यक्ष महोदय छथि, जे कार्यकारिणी लोकनि छथि, जे हुनकर सभक काजके जतेक सराहना करब कम हैत। बहुत तरहक काजो सब कऽ रहल छथि, संकीर्तनवला छनि, एहिसँ पूर्वक जे काज छलनि से, आ एखन जे मैथिली दिवसवला कार्यक्रम छनि से ठीके रंजीत जी कहलथि हँ जे बहुत महत्वपूर्ण छनि। भाषा आओर साहित्य, हमरा सब भाषा आ साहित्यके बचायब तखने हमर संस्कृत बचत, समाज बचत, संस्कार बचत। आ भाषा साहित्य पर हमरा सब ध्यान नहि देबै, एकरा हमसब जँ नहि बचा कऽ राखब तऽ दिनसँ दिन हमर बहुत क्षति हैत। क्षति एखनो भऽ रहल अइ। कहबे केलथि रंजीत जी जे मैथिली अकादमीमे से ताला लागि गेल। ओ ताला आइ नहि लगलै, बहुत पहिलेसँ लागि रहल छै। हमरा सबके एहि तरहक ऊहि नहि, ऊहि मतलब कलकत्ताके लोक तऽ जाकऽ एहिठाम देखतै नहि, देखतै तऽ पटनावला लोक, देखतै तऽ दरभंगा मधुबनीवला लोक। तकरा ई नहि बुझल छलै जे कतेक दिनसँ एहिपर ताला लगबैके लटकबैके प्रयास कयल जा रहल छै। ओसब तऽ एहि तरहक बात नहि केलखिन, नहि बातके विचार केलखिन, नहि ओ आन्दोलन, नहि ओ बात, नहि ओ विचार, से ई की करतै, कलकत्ताके लोक तऽ नहि जेतै। तहन एहि तरहक मतलब बोध तऽ हमरा सबके रहबाक चाही जे हमसब जकरा वोट दऽ कऽ पठबै छी, बात करै छी, विचार करै छी, से सब सब ओतऽ अपन मुँहमे ताला बन्द केने रहैए। लेकिन ओकरो सबके मजबूरी छै जे ओहिसँ ओकरा संजय झा नीतीश जीके दहिना हाथ छथिन, जे कहथिन बात कहथिन विचार कहथिन सब बजतै, ओहो नहि तेना कऽ कऽ मुँह खोलै छथिन। मंच पर एता पाग डोपटा लै छथिन, बात विचार करै छथिन, लेकिन जहन ओहिठाम बजैके बात होइ छै तहन ओसब सब चुप रहै छथिन, बात करै छथिन, विचार करै छथिन। तऽ ओ राजनीतिक बात छै, जे ओ करै छथिन से ओ बात छै। हमरा सबके जहाँ तक हैत से हमरा सबके सचेत रहबाक अइ, सचेष्ट रहबाक अइ, तऽ ताहि तरहक बात छै। आओर बहुत तरहक बात छै, बहुत तरहक समस्या छै। संविधानमे मैथिली अइ आ हमरा सबसे एहिठाम कात छी, एकदमसँ एहिपर तेहन काज नहि भऽ रहल है, तऽ कतेक समस्या छै। आइ कलकत्ताके नाम कोनो आइसँ नहि अइ, एखनो बाहरक लोक चाहे मिथिलाञ्चलक लोक जतेक छथि सभक अहाँके एहिठाम नजरि छनि। महानगर, महानगरोमे मतलब कलकत्ता, कलकत्ताके जे काज कयल छै से काज सराहनीय काज अइ। कहियो रमानाथ जी कहने छलखिन जे कलकत्ता मैथिलीके तीर्थस्थल छी, आ ठीके छलै हँ। एखनो जे काज कलकत्तामे भऽ रहल अइ से अहाँके मिथिला क्षेत्रमे नहि भऽ रहल अइ। हँ, हमरा सबके लेल कएकटा एहन काज अइ जाहिमे हमसब बहुत नीचाँ आबि गेलहुँ हँ। जे कलकत्तासँ पत्र पत्रिका हमेशा बहराइत रहै छलै हँ, से हमरा हाथमे एकटा पत्र पत्रिका नहि अइ, एकटा नहि। एकटा कर्णामृत छल लास्ट तक, से ओ दास जीके गेलाके बाद से ओहो बन्द भऽ गेलै, तऽ पत्र पत्रिका मैथिलीके नहि अइ। दोसर बात जे स्मारिका अइ तऽ से बहुत कमे जकाँ छलै हँ, आओर रंजीत जी तकरा फेर पुनः शुरुआत कराकऽ रिसरावला से एकटा अङ्क देलखिन हँ। तऽ साहित्यके थोड़े थोड़े काज सब आगाँ बढ़ल है। तऽ हमरा सबके बहुत चीजपर विचार करबाक है, हमरा सब लग बहुत तरहक समस्या अइ जकरा से निदान कयल जा सकैए। ई बात सही छै जे कोनो एकटा संघ या कोनो एकटा संस्था सबके समाधान सबटा बात नहि कऽ सकैए, लेकिन ओहिमे बहुत तरहक लोक रहै छथिन जे ओहिके मनोविचार रखथिन, बात विचार करथिन, तऽ ओ काजमे थोड़े सहयोग हेतै, चाहे ओ पत्रिकाके होइ चाहे ओ जाहि तरहक बात होइ। तऽ हम अध्यक्ष महोदयसँ से एकटा आओर निवेदन करबनि जे कलकत्तामे ई बात हम से रंजीत जीके सेहो हम रिसरामे कहने रहियनि, हिनको कहि रहल छियनि जे कलकत्तामे बहुत साहित्यकार सब एहन छथिन, बुजुर्ग साहित्यकार जे ओ आब मतलब अंतिम अवस्था मतलब छथिन साहित्यिक क्षेत्रमे, हुनका घरमे किताब भरल छनि। ओ कए गो साहित्यकार हमरो कहने छथि, मिथिलेशो जीके कहने छथिन, रंजीतो जीके कहने छथिन जे कतहु एकटा पुस्तकालयके व्यवस्था होइतै तऽ हम ओ किताब दऽ दैतियै एहिठाम, जे कमसँ कम ओतऽ सुरक्षित रहि जैतै। से जँ नहि देबै तऽ हमरा गेलाके बाद हमर धियापुता ओकरा 5 टके 7 टके 8 टके किलो भावमे बेच देतै, ओकर महत्व ओ बुझतै नहि। आ दुर्लभ पुस्तक सब छनि ओहि साहित्यकार सब लगमे, तऽ से जे अपन घर छै, अपन भवन छै, अपन विचार छै, तऽ फ्लोरिंग सिस्टम भइए रहल छै, ओहिमे एकटा छोट छिन कोठली कतहु पुस्तकालयके भऽ जैतै तऽ साहित्य अपन से बचि जैतै, आ धियापुता केओ जैतै अबितै तऽ अपन पोथी पतरासँ किताबसँ लगाव रहितै, तऽ सेहो एकटा काज होइतै। तऽ हम निवेदन करबनि जे संघक अध्यक्ष महोदयसँ आओर कार्यकारिणी अधिकारी पदाधिकारी सबके जे एहिपर विचार करथिन जे एकटा छोटो छिन पुस्तकालयके व्यवस्था अपन भवनमे हो। आओर बात बहुत तरहक अइ। एहिसँ 5 साल 7 साल पहिले हमरा गाममे जानकी पूजा प्रायः 80 वर्ष पहिलेसँ भऽ रहल अइ। हमर गाम झंझारपुर लगमे नरुआर पड़ैए, 80 वर्षसँ होइए। आ हमर ओ काका सब जे छथि मिथिला मैथिलीसँ, ओसब कुशलो समाचार एखनो जाइ छी गाममे तऽ जय मैथिली जय मैथिली, कुशल समाचार हाय हेलो नहि कऽ कऽ जय मैथिली तऽ जय मैथिलीमे करै छथिन। तऽ हम अहिना 5-7 साल पहिले गाँवमे रही तऽ ओहि बीचमे से जानकी पूजा होइ छलै हँ, 80 सालसँ भऽ रहल छै। तऽ ओहि अवसर परमे से एकटा जानकी नवमीके जानकी दिवस कऽ कऽ मैथिली दिवस कऽ कऽ से एकटा अहिना प्रोग्राम होइ छलै हँ। तऽ हम गामेमे रही तऽ हमरा पता चलल, केओ कहलकै हौ फल्लाँ छह तऽ ओकरो बजाबऽ। तऽ हम ओहिठाम गेलहुँ तऽ आब कहलकै तू एकटा कविता तविता किछु पढ़ि दहक। तऽ हम कहलियै हँ ठीक छै पढ़ि देबै। तऽ मैथिली दिवस रहै तऽ ई प्रायः 7-8 सालक पहिलुका एकटा कविता अइ छोटे छिन, तकरा हम एतऽ राखऽ चाहब। आ जे 7 साल पहिले जे समस्या से छलै हँ से समस्या एखनो छै, ओहिमे कोनो लागत जे आइएवला बात छै। तऽ हम ओ कविता पढ़ि कऽ अपन वक्तव्य समाप्त करऽ चाहब। तऽ कविता छोटे छिन अइ। कविताके शीर्षक अइ जे अपनहि घरमे कात। कविताके शीर्षक अइ अपनहि घरमे कात। संविधानमे मैथिली आ अपनहि घरमे कात, प्राथमिक स्तरसँ पढ़ौनीक अछि कोनो नहि आस। रंजीत जी, मिथिलेश जी सभक चिन्ता इएह छनि आ हमरा सभक चिन्ता यथार्थ अइ जे संविधानमे हमसभ संविधानमे चलि गेल छी। संविधानमे मैथिली आ अपनहि घरमे कात, प्राथमिक स्तरसँ पढ़ौनीक नहि अछि कोनो आस। दिल्लीमे हम पूजित, दिल्लीमे हम पूजित आ पटनामे छी कात। दिल्लीमे हम पूजित आ पटनामे छी कात, राजनीतिके कारणे मैथिली भेली लाचार। दिल्लीमे हम पूजित पटनामे छी कात, राजनीतिके कारणे मैथिली भेली लाचार। हमरा सब केओ चुप भेल छी, हमरा सब केओ चुप भेल छी, थिक ई लाजक बात। हमरा सब केओ चुप भेल छी, थिक ई लाजक बात, अपनहि घरमे मैथिली आइ भेल छथि कात। मैथिली सन मीठ भाषा नहि दोसर, मैथिली सन मीठ भाषा नहि दोसर, जानय विश्व समाज से मैथिली आइ उपेक्षित अपनहि घरमे कात। मैथिली सन मीठ भाषा नहि दोसर, जानय विश्व समाज से मैथिली आइ उपेक्षित अपनहि घरमे कात। प्राथमिक स्तरसँ पढ़ौनीक मैथिलीमे हो बात, प्राथमिक स्तरसँ पढ़ौनीक मैथिलीमे हो बात, दिल्ली पटना जतय गेलासँ करबाक अछि ई काज। मैथिली दिवसक एहि अवसर पर, मैथिली दिवसक एहि अवसर पर ली संकल्प सब आज, मैथिलीमे प्राथमिक स्तरसँ पढ़ौनी कराबै सरकार। संविधानमे मैथिली आ अपनहि घरमे कात, कतेक दिन आब चुप रहब यौ हमर प्रबुद्ध मैथिल समाज। संविधानमे मैथिली आ अपनहि घरमे कात, दिल्लीमे हम पूजित आ पटनामे छी कात, राजनीतिके कारणे मैथिली भेली लाचार, राजनीतिके कारणे मैथिली भेली लाचार। इएह बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर अनमोल झा जी। निश्चित रूपसँ अनमोल बात सब रखलनि। आजुक जे ई मैथिली दिवस पर्व समारोह ताहि पर हमहूँ कहब जे इतिहास हमर अनमोल स्वर्ण सन, इतिहास इतिहास हमर अनमोल स्वर्ण सन, मिथिला देश महान, पैब कतहु एहि भूमि विभूति विश्व में कतहु आन। चाणक्य महर्षि गौतम गंगेश, आयाची मंडन कपिल मुनि, याज्ञवल्क्य कोकिल विद्यापति, गोनू झाओ जयमनि, कालिदास कौटिल्य एतुक्के, महावीर चंडेश्वर, मैत्री गार्गी उमापति, आर्यभट्ट ज्योतिश्वर, भट्ट कुमारिल रत्नदेव, श्रीधर उदयनाचार्य, मधुसूदन ओ विलट विहंगम, रामानंद आचार्य, वाचस्पति जयकांत रमाश्रय, राजकमल जी भारती, चंदा माया नंद मधुप, हरिमोहन ओ यात्री, नाम लैत नाम लैत हम अघा जायब, ई शेष हैत ने क्रम। मैथिली दिवस पाबनि पवित्र पर हम सब करी नमन, हम सब करी नमन, हम सब करी नमन। एक बेर जोगर थपड़ी भऽ जाय। एतेक महान विभूति लोकनि के हम नाम लेलहुँ, ई हमर इतिहास छल। लेकिन मात्र इतिहासक बले हमरा लोकनि आर कतेक ससरब, आर कतेक ससरब, वर्तमान के सेहो देखय पड़त। वर्तमान विचारणीय अछि। विचारणीय एहि दुआरे अछि जे मात्र आ मात्र राजनीतिक रूपे हमरा लोकनि शोषित भऽ रहल छी, अखनो भऽ रहल छी। कोना भऽ रहल छी? किछु दिन पहिने बिहारमे विधानसभाके चुनाव भेलै। टीवी देखैत छी, 14 सँ 15 गोट विधायक मैथिलीमे शपथ ग्रहण लेलथि, मैथिलीमे। अच्छा, ई बात आन जे मैथिली देखो कऽ पढ़ऽ नहि भेलनि, नहि पढ़ल भेलनि, लेकिन 15 गोट मैथिल विधायक मैथिलीमे शपथ लेलनि। आ तकरा बावजूदो हमरा लोकनि के आइ एहि मंचसँ ई कहऽ पड़ैत अछि जे मैथिलीके लेल एखनो सोचहि पड़त, सोचहि पड़त। जाहि प्रांतमे मैथिली लाखोंमे बाजैवला, ताहि प्रांतके द्वितीय भाषाके लेल हमरा लोकनि एखनो